एहि कार्यक्रम के जे नाम छै खास करके केहन लागल अहाँके? बहुत बढ़िया, एकदम मोट मोट मोट। मतलब जेना मैथिली सिनेमा जनरली जे अखन धरि बेसी बनैत रहलैए, केरा के पात, अच्छा, पोखरि आ किछु तेहने सनक नाम टाइटल सब, से नहि, किछु अलग नीक सुन्दर। हमरा नाटको रोटी दैया, सिनेमो रोटी दैया, तऽ हम किनकोमे भेदभाव नहि कऽ सकै छी। आ चूँकि हम दुनूके जीने छी आ जीव रहल छी, तहू दुआरे हम कहि रहल छी। जते डायरेक्टर के संगे काज केलिए, सबसँ नीक डायरेक्टर के लगला? सबके अपन अपन तरीका छनि, सब अपना अपना ढङ्गसँ काज करै छथिन। जेना बगीचामे गेंदोके फूल होइ छै, गुलाबोके फूल होइ छै। गेंदोके फूल नीक छै, गुलाबोके फूल नीक छै। सबके अपन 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 फन छनि, अपन अपन तरीकासँ काज करै, सब ठीक छै। नहीं देखियो, कोनो बात नहीं छै। एहि कार्यक्रम में खास करके हम सब अंदर बाहर वाला लोक नहीं छी, हमरा सबके जे दिल में वह जुबान पर। लेकिन बेसी लोक होइ छै जे अहाँ बेधड़क बाजि सकै छियै कार्यक्रम के, भाभी के हम नहीं देखा देबै, अहाँ बेधड़क बाजि सकै छी। नहि, अगर से हम ओहि चक्करमे पड़ितहुँ तऽ एतेक आगू कहाँ जा सकतहुँ। ई जे सफर हम तय कऽ रहल छी आ जतऽ तक हम पहुँचलहुँ हेँ, ओतऽ 100% अपन लक्ष्य पर जाबैत कंसंट्रेट केओ नहि करतै, नहि जा सकैए, से अहाँ बुझै छी। नमस्कार अनिल जी, आपका स्वागत है मैथिली हंगामा गेट टुगेदर में। धन्यवाद नवीन जी। हमारा ये कार्यक्रम है, इसका जो रूल है वो कोई रूल नहीं है। अच्छा। आप यहाँ मैथिली में, हिंदी में, इंग्लिश में, जिस भाषा में चाहे बात कर सकते हैं। हम लोग यहाँ पे आपसे कोई सवाल नहीं करेंगे, हम लोग जस्ट बातचीत कर रहे हैं यहाँ पे। इसका नाम इसलिए है गेट टुगेदर। एहि कार्यक्रम के जे नाम छै खास करके केहन लागल अहाँके? बहुत बढ़िया, एकदम मोट मोट मोट। मतलब जेना मैथिली सिनेमा जनरली जे अखन धरि बेसी बनैत रहलैए, केरा के पात, अच्छा, पोखरि आ किछु तेहने सनक नाम टाइटल सब, से नहि, किछु अलग नीक सुन्दर। अच्छा, ओहिमे हम ना और सुंदर बना दिलियै, जेनाकि मैथिली हंगामा get together with Anil Mishra, अहाँके नाम लगा दिलियै, और सुंदर भऽ गेलै। तऽ हमर सबके सएह रहै छै कार्यक्रम में मेन गेस्ट के नाम से। आजुक जे कार्यक्रम छै ओ छै मैथिली हंगामा get together with Anil Mishra. कार्यक्रम के शुरू करैत हम सबसे पहिले अहाँसँ एगो बात जानय के कोशिश करब कि काफी साल अहाँके भऽ गेल फिल्म इंडस्ट्री में, लगभग 22 साल। 22 साल। तऽ 22 साल में अहाँ मैथिली से शुरू केने छियै या मैथिली से पहिने हो किछु केने? नाटक मैथिली से शुरू केने छी जी, बाकी सीरियल हिंदी से शुरू केने छी। अच्छा। नाटक तऽ जेना प्रायः लोकके शुरुआत होइ छै मिथिलामे दुर्गा पूजा बाकी छठिमे नाटकसँ, तऽ तहिना हमरो शुरुआत भेल अछि। लेकिन शूटिंग संजय खान के जय महाभारत, केतन मेहता के चाचा चौधरी से शुरुआत हमर भेल। जहन 2004 में अटल जी प्रधानमंत्री रहथिन आ मैथिली के संवैधानिक भाषा के दर्जा प्राप्त भेलै अष्टम सूची में, हाँ, 2004 में संभवतः, हाँ, तकर बाद मैथिली में गतिविधि तेज भेलै और मैथिली में हम बेसी काज करऽ लगलहुँ। अच्छा, तऽ नाटक के गाँव से शुरुआत के लिए, ओकर बाद कहाँ, बम्बइयो में? हाँ, जतऽ गेलहुँ ततऽ रंगमंच केलहुँ, अखनो करै छी। अच्छा। एहि दुआरे कि हमरा बुझैत अभिनयके रंगमंचसँ नीक कोनो विधा नहि छै अभिनयके जानऽके लेल। जानऽके लेल, बिल्कुल। रंगमंच पर एक्टर तैयार होइ छै आ सिनेमामे ओकरा खर्च करै छै। अच्छा, वाह, बहुत नीक बात अहाँ कहलहुँ। रंगमंच में एक्टर तैयार होइ छै और सिनेमा में ओकरा खर्च कर रहल छै। अनिल मिश्रा जी कहि रहल छथिन अपन अनुभव के आधार पर, अपन 22 साल के अनुभव के आधार पर, जे कि सिनेमा और रंगमंच दुनू केलथि और कऽ रहल छथि कंटिन्यू। अहू दुआरे कि सिनेमा अहाँ करै छी तऽ सिर्फ अहाँ अपन रोल करै छी जी, लेकिन जब रंगमंच से अहाँ जुड़ल छी तऽ ओहिठाम 15टा कि 20टा जे कैरेक्टर होइ छै ओ सब अहाँके देखऽ पड़त, ओतऽ रहऽ पड़ै छै। तऽ ओ अपन रिहर्सल तऽ अहाँ करिते छी, बाकी जे कलाकार सब छै तकरो अहाँ देखै छियै अहाँ अपनाके तैयार करै छी। अहाँ नहियो अपनाके तैयार करै छी तैयो अहाँ देखै छी तऽ अहाँ तैयार होइ छी। ओ एकटा प्रोसेस छै, ओ ऑलरेडी अपने आप ऑटोमेटिकली चलै छै। वाह, ई फायदा छै रंगमंच। ई बात बिल्कुल अहाँ सही कहलियै। तऽ अहाँके कए गो मैथिली फिल्म भऽ गेलै एखन तक? 8 9 9टा बुझाइए, 9टा भेल है। अहाँ बता सकै छी अगर बताबऽ लए चाही नाम तऽ, ओहिसँ की हेतै, कनि फिल्मके बारेमे लोक जानियो जेता आओर भऽ सकै छै अहाँके देखैत कनि ओ फिल्मो देख लेथिन। गरीबक बेटी, एक चुटकी सिन्दूर, सिन्दूरदान, छूटत नहि प्रेमक रंग, चट मंगनी पट भेल ब्याह, शादी ब्याह, डमरू उस्ताद, बबितिया, आर एकटा 20 जनवरीसँ हिंदी पिक्चर करऽ जा रहल छी, जहानाबाद और पटनामे एकर शूटिंग छै, लोटस ब्लूम्स। आ फेर सीरियल, एतबे सीरियल मैथिलीमे, नैन नहि तिरपित भेल, जंगला मंगला, बिंदेसरा बी ए पास, एस एन झा के गजबे दुनिया, स्वर्ग नहि बिन मुइने, आर सब ठीक छै, आब कहू मन केहन करैए, जाहिमे सम्भव अहूँ रहूँ, अहीं हमरा बजेने रही ओहि सीरियलमे जी। आ फेर अहिना शॉर्ट फिल्म्स। अच्छा, मतलब देखैत देखैत जे छै से आधा दर्जन के ऊपर फिल्मो भऽ गेल आओर सीरियलो लगभग आधा दर्जन। फिल्म के बारे में तऽ हमरा बुझा रहल छल कि अहाँके आधा दर्जन से ऊपर भऽ गेल हैत, लेकिन हमरा सीरियल के बारे में नहि बुझा रहल छलै। लेकिन अहाँ एखन काउंट करेलहुँ तऽ शायद 6 गो या 7 गो सीरियलो। हाँ, फिल्म आओर सीरियल दुनूमे हमर भागीदारी अछि। आकाशवाणी दरभंगामे सेहो हम आर्टिस्ट छी। सेहो बी हाई ग्रेड हमरा प्राप्त भेल पहिलके इंटरव्यूमे जी। आओर रंगमंच तऽ कहबे केलहुँ जे हमरा शुरूसँ हमरा जुड़ाव अछि रंगमंचसँ, मैथिली हिंदी दुनू रंगमंच करै छी शुरूसँ। एज एन एक्टर अहाँ मैथिली फिल्म इंडस्ट्रीज के कोन दृष्टिकोणसँ देखै छियै? एज एन एक्टर तऽ हमरा लेल पूजा छै मैथिली फिल्म, मन्दिर छै हमरा लेल, जतऽ काज करऽ लेल हमसब आतुर रहै छी, बाट जोहैत रहै छी दिन राति। और एज एन ऑडियंस अहाँ केना देखै छियै? एज ए ऑडियंस सुधारके बहुत रास गुंजाइश हमरा बुझि पड़ैए, एहि दुआरे कि एखन धरि जे फिल्म सब एलैए तऽ कोनोमे कोनो कमी तऽ कोनोमे कोनो कमी। एकटा कम्प्लीट फिल्म जे हेबाक चाही मैथिलीमे तकर बेगरता बुझि पड़ै छै एखन। कोनो के गीत नीक छै, ओ अपन तऽ जे टेक्निकल पर्सन छनि हुनकर काज छै निकालना। ककरो स्क्रिप्ट नीक रहत तऽ स्क्रीन प्ले नहि, ककरो गीत नीक रहत तऽ संगीत कमजोर, सब किछु ठीक रहत तऽ एक्टर कमजोर, मने ओ कमजोरी कतौ ने कतौ देखार भऽ जाइ छै। आ तकर खामियाजा जतेक हमसब मिथिला मैथिली मैथिली फिल्म मेकिंगसँ जुड़ल लोक छी सबके भुगतऽ पड़ै छै। तऽ एकटा एहन फिल्मके बेगरता छै, एकटा कि मतलब लगातार कमसँ कम 4-5टा सिनेमा लाइनसँ आबै जे हर दृष्टिकोणसँ परिपूर्ण हो, कम्प्लीट मूवी, कम्प्लीट सिनेमा जकरा कहल जाय, तकर बेगरता छै। अच्छा, तऽ फाइनली हमर लक्ष्य जे छल अनिल मिश्रा जी के डील फाइनल कराबऽ के, हम इनका से निकलवा लेलहुँ कमी। अब एखन जे कास्टिंग इनका करथिन ने उनका बारे में कहि देलखिन कि वो परफेक्ट नहीं छलखिन हँ। हालांकि क्लियर कऽ दिए कि ई जे इनकर प्रतिक्रिया छनि एज दर्शक, एज एन एक्टर नहीं, एज एन दर्शक ही अपन रिव्यू राखि रहल छथिन। हर आदमी में एगो दर्शक रहै छै, एंटरटेन करऽ के लेल ई जरूरी नहि छै, लेकिन एज एन एक्टर तऽ ऑब्वियसली हर डायरेक्टर के नीक कहथिन। हालांकि नीक काज भऽ रहल छै। एखन हाल फिलहालमे मिथिला मखान मैथिली सिनेमाके नेशनल अवार्ड भेटलैए, एकटा गामक घर सिनेमा बनलैए, अचल मिश्रा ओकर डायरेक्टर छथि। हमहूँ देखलहुँ, आर के कॉलेज पर फिल्म फेस्टिवलमे गेल रहूँ, नीक लागल सिनेमा। तऽ काज भऽ रहल छै। एकटा पूरा सिनेमा तऽ नहि देखलहुँ हँ, कतहु कतहुसँ झलकी देखलियनि हँ। मिथिलेश चौरसिया जीके सिनेमा आबि रहल छनि, हम लक्ष्मी अहाँके आङनमे। हाँ, हम लक्ष्मी अहाँ आङनक। हाँ, हम लक्ष्मी अहाँके आङनक, ओहि सिनेमासँ हमरा उम्मीद अइ, ओ बढ़िआँ शूटिंग भेल छै। तऽ फिल्म बनि रहल छै, एहन बात नहि छै, अपना अपना स्तरसँ सब गोटे लागल छै। प्रमोशन कऽ लै छी कनि अपना समय अपने। ओहि फिल्म के स्क्रिप्टिंग के सौभाग्य हमरे भेट रहल अछि, भेटल अछि। मिथिलेश जी हमरा देने छथि मौका, ओहिके स्क्रिप्टिंग हमही केने छी, हालांकि कॉन्सेप्ट मिथिलेश जी के छलनि। नीक फिल्म बनल, बहुत नीक। अहाँ जे प्रतिक्रिया देलहुँ हमरा as an audience, as an actor, obviously छै गीत संगीत लोकेशन हमरा नीक लागल। कोन फिल्म से उम्मीद कयल जाय? हम लक्ष्मी अहाँके आङन। अच्छा, तऽ फिल्म अहाँ देख लेलहुँ? नहि, फिल्म कहाँ देखलहुँ, फिल्म एतै तखन देखबै। अच्छा, मतलब ओ एकटा जे रफ कट होइ छै कतहु कतहु से देखऽ लेल भेटल है। अच्छा, लेकिन हमरा तऽ डाउट भऽ रहल है, हमरा प्रोड्यूसर साहब के फोन करे पड़त कि फिल्म हमको आप दिखाए नहीं, आप दिखा रहे हैं। किछु तऽ गड़बड़ लागि रहल छै फिल्म, मतलब अहाँ देख लेलहुँ। फिल्म बनले नहि एखन, कतऽ देखबै? लेकिन अच्छा खैर कोनो बात नहि छै, हमरा एगो क्लू भेट गेल फिल्म देखऽ के लेल। हम अखने प्रोड्यूसर साहब के फोन करै छियनि मिथिलेश चौरसिया जी के, फिल्म हमहूँ कहबनि देखाबऽ के लेल, कियाकि ऑब्वियसली जे हमर फिल्म लिखल अछि तऽ जे देखऽ के लेल से आइ अहूँ सब जरूर देखब, बहुत जल्द आबऽ वाला है। निश्चित फिल्म बनल छै तऽ ओ तऽ देखायल जेबे करतै, दर्शक देखबे करथिन आइ ने काल्हि। हम लक्ष्मी आ आंगनक पारिवारिक फिल्म बहुत नीक भऽ सकै छै, आ भऽ सकै छै कि हम तऽ ऑब्वियसली लिखने छी तऽ हम तऽ अहाँ सबके कहबे करब, हमरा दृष्टिकोणसँ कि देखबे करब। तऽ अहाँ जे एखन तक फिल्म केलिए तो कोन फिल्म अहाँके सबसँ पहिल छल मैथिलीमे? गरीबक बेटी। गरीबक बेटी। गरीबक बेटी में अहाँके केहन भूमिका छल? ओहिमे नेगेटिव रोल में रहूँ, एहि दुआरे कि हम सुनने रहियै आ पढ़ने रहियै कि जे नेगेटिव रोल से शुरुआत करै छै ओ बहुत आगा ओकर सफर जाइ छै। उदाहरण के तौर पर शत्रुघ्न सिन्हा, विनोद खन्ना, शाहरुख खान, ई सब नेगेटिव रोल से शुरू केने छथिन, आ से हमरा अपनो अखन तक भगवानक कृपासँ ठीक ठाक जा रहल छी, तऽ हम सएह उम्मीद करै छी। नहीं मतलब मैथिली इंडस्ट्री एहन जगह पर 6 गो 7 गो अहाँ फिल्म कऽ लेलियै, एकरा ठीक ठाक थोड़बे कहै छियै, ई तऽ बहुत नीक अहाँ जा रहल छी। धन्यवाद। चलू ओकर बाद जे छै से अहाँके गरीबक बाद, गरीबक बेटी के बाद कोन फिल्म के लिए? एक चुटकी सिंदूर। अच्छा, ओहिमे अहाँके कोन कैरेक्टर, केहन कैरेक्टर? ओहिमे वन ऑफ the lead, दूटा तीनटा, दूगो लड़का एक लड़की के कहानी छै, जाहिमे एकटा हम रहूँ। और एक चुटकी सिंदूर के बनते देरी वो रिलीज नहि भेल छलैए कि ताबत दिल्ली में सेहो एकटा फिल्म बनैत रहै सिंदूरदान, जकर कास्टिंग चलैत रहै, और डायरेक्टर अनूप कुमार जी और कार्यकारी निर्देशक भवेश नंदन जी ओ लीड एक्टर ताकै छलखिन हेँ, तऽ ओ कतहु ने कतहु हुनका कतहुसँ जानकारी भेटलनि जे एक चुटकी सिन्दूर मधुबनीमे ककरौलमे शूटिंग भेलैए, तऽ हमर फोटो आ कि कोनो वर्किंग स्टिल कतहुसँ या कोनो शोरील हुनका धरि पहुँचलनि, हमरा सम्पर्क कयलनि, काज हमर हुनका नीक लागलनि तऽ हमरा ऑफर कयलनि सिन्दूरदान। आबऽ वाला से नया अहाँ सबके जे जूनियर छै ताहि लाइनमे आबऽ लए चाहै छै, हुनका लेल अहाँ की कहऽ लए चाहै? हुनका लेल इएह संदेश छनि जे बहुत संघर्ष छै लाइनमे, बड्ड मेहनत छै, एकरा आसान नहि बुझैत। देखऽमे बुझाइ छै जे चलबाक छै, उठबाक छै, बैसबाक छै, हँसनाइ छै, बोलनाइ छै, डांस केनाइ छै, लेकिन असलमे बहुत कठिन विधा छै। जतबा आसान बुझि पड़ै छै ओतबे कठिन छै। एहि बातके हुनका सबके बुझऽ पड़तनि, आ जँ कलाकार छथि, मेहनत करऽ लेल तैयार छथि, आ कले हुनकर ओढ़ना छनि, कले हुनकर बिछौना छनि, तऽ हुनकर स्वागत छनि। हुनका हम कि हुनका केओ नहि रोकि सकैए, ओ एबे करथिन और कामयाब हेथिन। मतलब आबत लेकिन तैयारी साथ जरूर आबत, तैयारी करैत रहत, एजुकेशन पूरा करैत, रंगमंच करैत, रंगमंच से जुड़ाव रखैत और अपना के तैयार करैत। एक्टर बननाइ एकटा प्रोसेस छै, ई 2 साल 4 साल में ई प्रोसेस पूरा नहि होइ छै, एहिमे दशक लागि जाइ छै। दिलीप कुमार साहब जा धरि आब सहजे बीमार छथिन, ओ तऽ अचेत छथिन, जा धरि ओ काज करैत रहलखिन, हुनका सन एक्टर जिनका के चलैत फिरैत यूनिवर्सिटी अभिनय के कहल जाइ छनि, हुनकर कहब छलनि हेँ कि मैं आज भी सीख रहा हूँ। तऽ जहन दिलीप कुमार सन अदाकार एहन बात कहि सकै छथिन तऽ बाकी लोकके की विषाद। तऽ एकटा प्रोसेस छै, जल्दबाजी नहि करैत। आइ काल्हि सबसँ बेसी नव तूरमे हड़बड़ी छै, रातों रात सब किछु चाहै छै भऽ जाय, साल 2 साल 4 सालमे चमत्कार होय आ ओ सब किछु अर्जित कऽ लेत, से असम्भव छै। कतबो कोनो सुपरस्टार भेलखिन हुनका बहुत किछु सहऽ पड़लनि, समय लागलनि, तखन जाकऽ हुनकर समय अयलनि आ ओ देखार भेलखिन, जगजियार भेलखिन। अच्छा, मैथिली फिल्ममे अहाँके जे एखन तक कैरेक्टर के लिए ओहिमे की अहाँके एहन लागल जे अहाँके दिल के कैरेक्टर हुए, जे करले अहाँ चाहैत रही ओहन मौका नहि भेटल? ओहन रोलके तऽ अखनो हमरा प्रतीक्षा अछि, अखनो इंतजार ओहि रोलके जे हमर ड्रीम रोल अइ, जे हम करऽ चाहै छी। केहन टाइपके? हमर आदर्श छथि संजीव कुमार साहब, दिलीप कुमार साहब, अमिताभ बच्चन, ई सब हमर आदर्श छथि। तऽ स्वाभाविक छै हम अहाँके इशारा कऽ रहल छी जे ओ केहन पिक्चर ओ सब करैत एलखिन। तऽ एहन बात नहि छै जे एकदम नहि भेटल, भेटल किछु स्क्रिप्ट। बालकृष्ण झा जे सिनेमा, मैथिली सिनेमामे सस्ता जिनगी मोहक सिन्दूर जे अखन धरि सबसँ कामयाब सिनेमा चलबाक दृष्टिकोणसँ, जकर निर्माता छथि, सेनुरक लाज सेहो हुनके बनायल छनि, ओ दूरदर्शिता हुनकामे देखेलनि जे धारावाहिक स्वर्ग नहि बिन मुइने बनेलनि। एंग्री यंग मैन के रोल छलनि हेँ, ओ लिखने छलखिन हेँ ओहिमे, आ ओ अहिना एक्टर ताकै छलखिन हेँ। हमरा कतहुसँ मैसेज भेटल, ओहिसँ पहिने हुनकासँ परिचय नहि छल हमरा, कि कास्टिंग कऽ रहल छथिन, हुनकासँ भेटू। लाभ भैया छथिन, हेमेंद्र लाभ, दरभंगाके song and drama division PG नाट्य गीत नाट्य विभागमे ओ प्रोफेसर छथिन। अच्छा। रंगकर्मी छथिन। ओ हमरा मैसेज देलनि, हम जाकऽ हुनकासँ भेंट केलियनि तऽ ओ कहलनि कि एंग्री यंग मैन के रोल छै, करबै? हमरा बजा गेल, हालांकि अतिशयोक्ति हम एकरा कहबै कि ई तऽ हमरा टेस्टक रोल अछि। अच्छा। एहिमे तऽ हमरा स्पेशलाइजेशन अइ, हम मानै छी हमरा नहि कहबाक चाही, लेकिन हमरा एतेक प्रतीक्षा छलै एहि टाइपके रोलके कि हमरा मुँहसँ अनायास निकलि गेल। फेर बजा गेल तऽ हमरा इहो भेल कि आब कहि देलियनि तऽ हमरा आब तऽ मेहनत करऽ पड़त, तऽ से हम मेहनत केलियनि। अपने सब देख सकै छी यूट्यूब पर ओहि सीरियलके कमसँ कम 17-18 एपिसोड देल गेल छै। फेर अनूप कुमार छथि, डमरू उस्ताद। अच्छा। डमरू उस्तादके स्क्रिप्ट जे ओ लिखलखिन ओ लगभग हमरा अपना नजरिमे राखि कऽ लिखलखिन। अच्छा। आ ओ एकटा एहन सिनेमा छै जाहिमे नवो रसके प्रयोग हमरा रोलमे ओ केलखिन आ हमहूँ प्रयास केलियै ओकरा निभाबऽके, तऽ से रोल हमरा अनूप कुमार जी देलनि, बालकृष्ण झा जी देलनि। एकटा सशक्त सिनेमा बनेलखिन हेँ, ओहो यूट्यूब पर देल छै। ओ बिहारमे जे सर्वहारा वाला हिंदी अछि ओहि भाषामे बनल छै, बिहारी बोलचालके भाषा हिंदीमे। ओहोमे एहन रोल देलनि जे मतलब नेगेटिव पॉजिटिव दुनू शेडके छूबैत चलै छै ओ। तऽ ईसब हमरा पर भरोस कयलनि। भवेश नंदन झा जी, एस एन झा के गजबे दुनिया जे बनेने छथि, ओ कॉमेडी सीरियल बनेलखिन। आ कॉमेडी सीरियल बनेलखिन तऽ एहन नहि जे फूहड़ कॉमेडी या किछो एना बना देलखिन। ओ अहाँ ओकर एपिसोड तऽ नहि देल गेल छै, प्रोमो देल गेल छै, ओ अपने देखियौ। आ ओ प्रोमो देखलासँ अन्दाजा लागि जायत जे केहन कोन कैटेगरीके मैथिलीमे ओ सीरियल बना कऽ देलखिन। एस एन झा के गजबे दुनिया एस एन मेन झा लीड के कैरेक्टर में छलिए। हाँ। हाँ। तो अच्छा, अखन तक अहाँ एड फिल्म वगैरह के लिए विज्ञापन? 1 दर्जन एड केने छी। जागो ग्राहक जागो के, एहिमे सौरभ गांगुली संगे क्रेडिट कार्ड के, सुशील कुमार जे ओलंपिक पहलवान छथि हुनका संगे आधार कार्ड के, जे सेलिब्रिटी संगे कहलहुँ, बाकी और 11-12 टा हम केने छी जागो ग्राहक जागो के विज्ञापन। अच्छा, तो शुरुआती दौर में जो है ना फिल्म में रहिए तो अपने इम्हर बिहार में स्ट्रगल के लिए या दिल्ली में या मुंबई में? स्ट्रगल तऽ जखने एहि लाइनमे डेग दियौ तखने शुरू भऽ जाइ छै। ई अग्निपथ छै, एकरा अग्निपथ कहल जाइ छै। अपनाके जरा कऽ इजोत करऽ पड़ै छै। जकरामे ई मादा छै उहे टिक सकैए, नहि तऽ 2 साल 4 साल 5 साल 6 सालमे आदमी अपन घर घुरि जाइ छै, आ घुरि जेबाक चाही। तऽ संघर्ष तऽ तहिए शुरू भऽ गेलै, आ संघर्ष तऽ जीवन भरि छै। एहि लाइनमे संघर्ष कहियो खत्म नहि होइ छै। हर शुक्रवारके अहाँके भविष्य तय होइ छै। फिल्म रिलीज भेल, हिट हैत कि फ्लॉप हैत कि की हैत, ओ शुक्रवार अहाँके भविष्य तय करै छै। तऽ ओ संघर्ष छै। हिट भेल तऽ अहाँके डिमांड बढ़त, अगर पिक्चर उम्मीद मुताबिक नहि चलल तऽ फेर अहाँके स्ट्रगल बनल अछि, अहाँ फेर लागल रहू। अच्छा अच्छा, अपने कोनो स्टेज शो करै छियै दिल्लीमे जे काफी सुनै छी फेमस छै, अहाँ ओतऽ परशुरामके कैरेक्टर करै छी, एहि पर बस पर किछु कहबै? हाँ, ओ अनुज छथि एकटा नवीन भारद्वाज जी, ओ भगवान के हुनका कोनो संकेत भेटलनि। हम भगवान के भक्त छी, हम विष्णु भगवान में हमरा असीम श्रद्धा अछि, तो शायद वह तार जोड़ि देलखिन। नवीन जी हमरा कहलनि, एकटा परशुरामके रोल खाली छलै, रामायण मटियानी सर बहुत पैघ डायरेक्टर, तऽ स्वर्गवासी भऽ गेलखिन, ओमपुरी साहब हुनकर ओ बैचमेट रहथिन ताहि कैटेगरीके, हुनका सङ्गे जे सीखऽके भेटल हमरा, अखनो हम हुनका स्मरण करैत रहै छियनि आ हुनकर गुण गाबै छियनि। बड्ड किछु, बहुत किछु सिखेलथि ओ। तऽ ओ परशुरामके कैरेक्टरमे हमरा कास्ट केलनि। ओहिसँ पहिने कोनो आओर एक्टर करै छलैए, ओ चलि गेलै या कोनो दोसर अफसर कोनो भेट गेल हेतनि, तऽ ओ रोल खाली भेल, हमरा ओहिमे बजेलनि। काज नीक लागलनि तऽ से ओ रिपीट करैत रहि गेलखिन आ ओ अखनो सरके स्वर्गवासी भेलाके बादो विमला दीदी छथिन ओहिमे, आब ओ निर्देशन सम्हारै छथिन, तऽ ओहो हमरा बजाबै छथि ओहि रोलमे। ओ एना सेट भऽ गेलियै, अपन 100% देबाक प्रयास केलियै, से नीक लागि गेलनि सबके। क्रेडिट अहाँके जाइ? नहि, ई क्रेडिट हमरा नहि जाइए, ई क्रेडिट इनका खुद जाइ छनि, कियाकि कहीं ना कहीं एगो माध्यम होइ छै जेकर जतऽ जरूरत रहै छै, तऽ ओहि जगह हम रही ओहि टीममे, तऽ हमरा बुझायल जे हमरा इम्हरके छथि अनिल भैया आओर हमर सबके भैया जकाँ छथि, बचपनसँ हमसब तऽ हिनका देखैत नमहर भेलहुँ, तऽ ओतऽ बस हिनका मौका भेटलनि आओर हम एगो माध्यम रही आओर इनका वजहसँ वाकई ओहि टीममे हमरा अखनो तक बहुत सम्मान भेटैए। दिल्लीमे रामलीला नामके शो होइ छै, अहाँ सबके मौका भेटत तऽ जरूर देखब कहियो ने कहियो जनकपुरीमे। तऽ हमर अनिल भैया अपने सबके मैथिली फिल्मके कलाकार जे छथि, हमरा सामने एखन बैसल, ओ ओतऽ बहुत नीक कैरेक्टर परशुरामके कैरेक्टर करै छथिन। वाकईमे अहाँके लागत कि ओरिजिनल परशुराम आबि गेल। तऽ कहीं ने कहीं ओ जे ई कहि रहल छथिन कि हम हुनकर माध्यम छी, से नहि, ओहि टीममे कहीं ने इनका वजहसँ हम एखन ओहि टीममे उपलब्ध नहियो भऽ रहल छी, तऽ हमरा क्रेडिट मिलैए कि ये कास्ट अनिल नवीन किया हुआ था। तऽ खैर, ई इनकर बड़प्पन छनि कि हमरा दै छथि क्रेडिट, लेकिन ई अपना जगह बदौलत ओतऽ ओ जगह बना कऽ रखने छथि। हँ, दिल्लीमे तऽ रामलीला बहुत लार्ज स्केल पर सब दिनसँ होइत एलैए। ओहिमे बहुत पैघ पैघ, बहुत पैघ एक्टर सब, पुनीत सर सेहो करै छथिन आओर मनोज तिवारी अंगदके रोल करैत रहलखिन हेँ, अक्षय कुमार, अनिल कपूर, तमाम सुपरस्टार सबके आन जान रहै छनि। दिल्लीके रामलीला तऽ मशहूर छै। आ दिल्ली से याद आयल, दिल्ली के मैलोरंग के बारे में अहाँके की कहना है? मैलोरंग एकटा बहुत बेहतरीन मजबूत संस्था छै। एक्टिंगके लेल, नाटकसँ जुड़बाक लेल हम किनको सब गोटाके जे एहि लाइनमे आबऽ चाहै छथि नवतुर, कमसँ कम 2 साल मैलोरंगमे अवश्य नाटक करथि। छोटसँ छोट बात पर बहुत बेसी ध्यान देल जाइ छै आओर बेहतरीन नाटक तैयार होइ छै। प्रकाश झा जी NSD मे काज करै छथिन, स्वाभाविक छै ओ NSD के बारीकीसँ नीक जकाँ वाकिफ छथि, सब दाव पेच बुझै छथिन आओर हुनकर पूरा प्रयास रहै छनि जे नाटक हम तैयार करी मैलोरंगमे, या जे एक्टर, जाहि एक्टरसँ हम काज ली हुनका ओहि सब सम्भावनासँ लैस करा दी ताकि ओ आगू जाकऽ सफलीभूत होइत, ओ नोटिस होइत। कहीं ना कहीं ऑब्वियसली छै कि हम एहि कार्यक्रम के माध्यम से मैथिली बोढंगामा गेट टुगेदर के माध्यम से प्रमोट जरूर कऽ रहल छी मैलोरंग के, और करऽ चाहब कियाकि अनिल जी ओहि संस्था से जुड़ल छथिन। मैलोरंग एगो मैथिली नाटक के संस्था अछि दिल्ली में, जेकर डायरेक्टर छथिन प्रकाश चंद्र झा, अपने मधुबनी जिला के छथिन, मैथिली के लेल समर्पित। तो उनका में एगो खासियत छनि कि ओ सब गोटा के मौका दै छथिन, चाहे केओ गेलो, हमहूँ गेलहुँ, हमरो कहलथि, बहुत बेर कहलथि कि आओ मैथिली नाटक करू, हम अपना वजहसँ कारणसँ नहि कऽ पेलहुँ, ओ हमर दुर्भाग्य कहि सकै छी। बहुत किछु सिखबाक लेल हमरो भेटल। हम तऽ 5 साल मैलोरंग रेपर्टरीमे काज केलहुँ आओर एक अभिनेताके तौर पर हमरा बहुत किछु ओतऽ प्राप्त भेल आ ओकर यूटिलाइज हम प्रायः करै छी। तऽ अहाँ मतलब ऑब्वियसली छै जे चाहबै कि नया जे जूनियर सब छथि ओ ओहन जगह पर जाकऽ सीखथि। निश्चित रूपसँ, आगू बढ़े। जब दिल्लीमे छथि तऽ मैलोरंगसँ जुड़थि, मिथिलांगनसँ जुड़थि। सिनेमा आओर नाटकमे अहाँके की बुझल, सिनेमामे काज करऽमे आओर नाटकमे काज करऽमे? दुनूके अपन अपन फॉर्मेट छै। अहाँके कोन ज्यादा काज करऽमे, कोनमे ज्यादा आनंद आबैए? हमरा नाटको रोटी दैए, सिनेमो रोटी दैए, तऽ हम किनकोमे भेदभाव नहि कऽ सकै छी। आ चूँकि हम दुनूके जीने छी आ जीव रहल छी, तहू दुआरे हम कहि रहल छी दुनूमे सँ कोनो विधा कमजोर नहि छै, दुनू बड्ड मजबूत विधा छै। आ सबसँ पैघ फर्क जे छै ओ ई छै कि नो रिटेक्स इन प्लेज। प्ले में कोनो रिटेक नहि होइ छै, कोनो रिटेक नहि होइ छै। ओहिठाम अहाँके जतेक पोटेंशियल अछि ओ एकहि संग झोंकय पड़त, पास या फेल। लेकिन कैमराके आगूमे एकटा ई रियायत छै कि जँ अहाँके कोनो गड़बड़ी भेल तऽ अहाँके दोसर टेक तेसर टेक करबा लेल भेटै छै। तऽ रंगमंच बहुत कठिन विधा छै, लेकिन ओकर रिटर्निंग छै, ओ मैच छै जे धैर्य से केलक रिटर्न जरूर भेटल। जेना डॉक्टर बनऽ लेल MBBS केनाइ आवश्यक, इंजीनियर बनऽ लेल सेहो कोर्स केनाइ या पढ़ाइ आवश्यक छै, तहिना एक्टर बनऽ लेल रंगमंच आवश्यक हम आवश्यक छै। हाँ, और बहुत जगह एहन छै रंगमंच के लेल जे जरूरी नहि छै कि पैसा खर्च कऽ कऽ। हाँ, जँ अहाँ कम्प्लीट एक्टर बनऽ चाहै छी, ऑलराउंडर बनबा चाहै छी, जे अहाँ चाहै छी कि हम सबटा रोल निभा सकी, किछु नहि हमरासँ छूटय, तऽ ओ रंगमंचके अलावा हमरा नहि बुझि पड़ैए दोसर कोनो विधा छै जतऽ अहाँ एहि हर तरहसँ तैयार भऽ सकब। अहाँके कोन फेवरेट सिनेमा है एज एन ऑडियंस? हम गीत संगीत प्रेमी छी। अच्छा, नहि एतऽ हम सिनेमा के बारे में। हाँ, तऽ मतलब सएह हम ओहि पर आबि रहल छी। हमरा इएह कहबाक तात्पर्य अछि कि हमरा सिनेमा वएह नीक लागत जाहिमे स्टोरी भी हो, स्क्रीन प्ले भी हो, जकर अभाव छै एखन तक, स्क्रीन प्ले देखाइते नहि छै, एक्टर नीक हो, मने कास्टिंग नीक हो, DOP तकनीशियन नीक हुए जे एक एक फ्रेम संगे जस्टिस कऽ सकै। डीओपी के बहुत पैघ हाथ होइ छै। नहि, ई सब तऽ खैर एज ए टेक्निकली अहाँ बया कऽ रहल छी, एज ए दर्शक जे ओहि सब कोनो मतलब नहि। हम आबि रहल छी, ओहि पर आबि रहल छी। तऽ ओहन सिनेमाके तखन बेगरता छै। तथापि सस्ता जिनगी महग सिनुर हम प्रायः देखैत रहै छी, चूँकि हाँ कि गीत संगीत सेहो बड्ड नीक छै आ एक्टरो सब नीक छै। नहि, एतऽ हम फेर क्लियर कऽ देब कि अनिल जी जे बता रहल छथि तऽ ओ एज ए दर्शक बता रहल छथि, एज ए एक्टर नहि। एज ए एक्टर ऑब्वियसली पता छै कि सब डायरेक्टर और सब प्रोड्यूसर के फिल्म नीके छनि, तऽ एज ए दर्शक ई बया कऽ रहल छथि कि सस्ता जिंदगी महग सेनूर जे छै से इनका एंटरटेनिंग लागै छनि। लेकिन इहो देख लियौ तऽ चीटिंग कऽ रहल छथि। सेनरोक लाजो हमरा नीक लागल, सेनरोक लाजो हम देखै छी। अच्छा, ई आब सही रहल। आ सेनरोक लाजो हमरा नीक लागैया। आ हम अपन फिल्म सेहो एक चुटकी सिन्दूर ओहो हमरा नीक लागल। नहि, गलत, हम एके गो फिल्म के बात केने छलहुँ, तऽ 3 गो फिल्म तऽ देखियौ फेर एतऽ खेल गेला। आखिर कलाकार छथिन ने, हम इनका से जीत नहि सकै छी। ई जे छै से ओहि फिल्म के नाम कहला है जे फिल्म ई जैसे मैथिली फिल्म जाहिके बाद ही सस्ता जिंदगी महग सिन्दूर के बाद अपने मैथिली फिल्म के लिए ना। हाँ, ताहि दुआरे ई कोनो एहन फिल्म नहि कहला जाहिमे इनकर फिल्म छूटे कोनो। चलू, ई चीज बहुत नीक रहल कि मतलब अहूँ फिल्म देखै छी, एगो दर्शक एगो कलाकार के अंदर दर्शक सेहो अछि आ होयबाक चाही। जते डायरेक्टर के संगे काज केलिए सबसँ नीक डायरेक्टर के लगला? सबके अपन अपन तरीका छनि, सब अपना अपना ढङ्गसँ काज करै छथिन। जेना बगीचामे गेन्दोके फूल होइ छै, गुलाबोके फूल होइ छै, गेन्दोके फूल नीक छै, गुलाबोके फूल नीक छै, सबके अपन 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 फन छनि, अपन अपन तरीकासँ काज करै, सब ठीक छथि। मतलब 10 साल में काफी मैथिली फिल्म केने हेबै या देखने हेबै या बने सुनने हेबै, ऑल ओवर मिलाकर जे एज ए को वर्कर या एज ए अहाँ काज कर रहल छी और अहाँके साथी दोसर में कर रहल छी तऽ कहीं ना कहीं पता चलते रहै छै। अहाँके ई समस्या देखऽ भेटल कि मैथिली में जे छै से फीमेल एक्ट्रेस नहि छथिन या नहि मौका भेटै छनि, नहि आबै छै? बहुत पैघ समस्या छै। आ जे हीरोइन आबै छै, जे केओ आबै छथि, एक दूटा पिक्चर करै छथि, फेर हुनकर बियाह दान भऽ जाइ छनि, ओ अपन घर बसा लै छथिन आ हुनकर एगो हम हालांकि दिक्कत छै, तैयो छै, एहन बात नहि छै, एहन बात नहि छै जे आर्टिस्ट नहि छै। मैथिलीमे हीरोइन ओरिएंटेड आर्टिस्ट सब छै, हुनका आनैके बेगरता छै। अच्छा, अहाँ कावेरी झा के नाम सुनने छियनि? हाँ, साउथ के बहुत पैघ नाम छै कावेरी झा। झा छै तऽ ऑब्वियसली कहीं ना कहीं मिथिलांचल से क्रिएट होइ छै, भले है निश्चित रूप से। और निधि झा भोजपुरी में टॉप के एक्ट्रेस छथिन, तऽ ऑब्वियसली छै इहो बात कि ई नहि कहि सकै छियै कि इम्हर के लड़की आगू नहि बढ़ै लए चाहै छै या हुनका सपोर्ट नहि भेटै छै। शायद अगर किछु लोग एहन हेथिन जिनका मौका नहि भेटै छै या हुनकर पेरेंट्स नहि सपोर्ट करै छनि। हँ। लेकिन कहीं ने कहीं किछु एहनो छथिन जिनका मौका भेटै छै आओर ओ मैथिली नहि अदर लैंग्वेजमे भी काज कऽ कऽ देखा देलखिन। आइ साउथ जे छै से ओ दुनियामे देखा रहल छै अपन क्रिएटिविटीके। दुनू दिससँ किछु पहल करऽ पड़तै। कोनो कलाकारके एहि ईगोमे नहि रहऽ पड़तै कि हम बहुत पैघ आर्टिस्ट भऽ गेलहुँ, हम तऽ हिन्दी कऽ रहल छी तऽ हमरा केओ सामनेसँ बजाबथि या खुशामद कऽ कऽ लऽ जाथि। एहि मोगालतामे कोनो आर्टिस्टके नहि रहबाक चाही। आओर सङ्गे निर्माता बन्धुके सेहो चाही कि कनेक हुनका अप्रोच करबाक चाही, हुनकासँ पूछबाक चाही। केनाइ नहि केनाइ ओ बादक गप छै, पहिने पहल तऽ हेबाके चाही। तऽ एते किछु लोहा किछु लोहार दुनूके दोख छै, ने सामनेसँ अप्रोच कयल जाइ छै आ ने ओ आर्टिस्ट पहुँच पबै छै सही जगह पर। अहू दुआरे ई दुर्दिन छै मैथिली सिनेमाके। अच्छा, भाषा पर आबै छी। अब एज एन एक्टर अगर अहाँसँ पूछल जाय कि कोई कोनो मैथिली फिल्म के एक्टर छथिन कि उनका भोजपुरी नहि करबाक चाही? बिल्कुल करबाक चाही, हमहूँ केने छी, बशर्ते स्क्रिप्ट नीक हेबाक चाही। और अगर भोजपुरी फिल्म के एक्टर छथिन तऽ हुनका मैथिलियो करबाक चाही तहन? निश्चित रूपसँ करबाक चाही। लेकिन एतऽ सबसँ बड़ा जे चीज हम देख रहल छी कि भाषाके लऽ कऽ खास कऽ कऽ मैथिलमे मेकर हुए या दर्शक हुए, जे मतलब एगो ई चीज हो जाइ छै जेनाकि हम मैथिल छी तऽ मैथिलीएमे सब किछु हेबाक चाही, मैथिलीए भाषामे स्क्रिप्ट हेबाक चाही, मैथिलीए भाषामे लोक बात करता, जाहि कारणसँ छै जे दोसर आदमी अपना एहिमे इंटरेस्टेड नहि होइ छथि आओर अपन आदमीके दोसर भाषामे मौका नहि भेट रहल छै, जाहिके कारण हमरा बुझा रहल है जे इंडस्ट्री ग्रोथ नहि कऽ रहल है। अहाँ एहिपर की कहबै? कलाकारके कोनो सीमा घेर नहि सकैए, बान्हि नहि सकैए आ नहि घेरबाक चाही। ओ कोनो भाषामे काज कऽ सकै छथि, करै छथि, जँ ओ समर्थ छथि तब। एहिके लेल सामर्थ्य चाही कि अहाँ बहुभाषा भाषी कलाकार छी। अच्छा, खास करके एगो उनका सबके लेल जिनका घरमे फीमेल छथिन, महिला, और एहि लाइनमे कैरियर बनाबै लए चाहै छथिन, मैथिली नाटकमे या मैथिली सिनेमामे या मैथिलीएमे नहि, अगर हिन्दीमे भी बनाबै लए चाहै छथिन एज एन एक्टर, इम्हर के बिहारी पर्सन या हम मिथिलांचल के रही, तऽ अहाँ एगो चीज क्लियर कर दियौ कि अगर कोनो महिला हमरा सबके टीम में काज करै छथिन मैथिली में तऽ उनका पूरा परिवार के तरह रिस्पेक्ट देल जाइ छै या नहि देल जाइ छै? देल जाइ छै। तऽ उनकर सबके, उनका सबके परिवार के अहाँ की कहऽ चाहबै? संग देबाक चाही। संग देबाक। बाल बच्चा के कोनो बच्चे ई निर्णय लऽ सकैए, बुझि सकैए कि ओ आगू दिन अपना भविष्यमे कोन काज नीक ढङ्गसँ कऽ सकैए। तऽ जँ ओ अपन इच्छा व्यक्त केलक कोनो बच्चा, तऽ माय बाप या सगा सम्बन्धीके चाही कि हुनका ओकरा सफलीभूत करयमे हुनकर सङ्ग देन, तखने ओ नीक जकाँ सफल भऽ सकै छथि। किएक तऽ यदि ककरोमे पोटेंशियल छै डॉक्टर बनऽके, ओकरा अहाँ जबरदस्ती इंजीनियर बनेबै, ओ बात नहि एतै। ओ आमिर खानके एकटा सिनेमा छै थ्री इडियट्स, ओ बहुत पैघ एग्जाम्पल छै ई बातके। फ्रीडम भेटबाक चाही। अहाँ जे अखन तक जते फिल्म केने छी ओहिमे मेन लीड कतेक फिल्ममे केने छी एज एन हीरो, विलन नहि? ठीक छै, अहाँके मेन लीड भेटल तऽ नीक बात छै, लेकिन अहाँमे ई काबिलियत हुअक चाही जे अहाँ अगर एक सीनमे आबै छियै तऽ अहाँ एक सीनसँ अहाँ नोटिस होइ, देखयवला अहाँके बिसरै नहि। अच्छा, मतलब अपने के ई कहनाम अछि जे सीन चाहे एगो होय या दूगो होय, सब अहाँके लेल मेन लीडे होय। एक्टर छोट नम्हर होइ छै, रोल छोट नम्हर नहि होइ छै, हम से चलू कहऽ चाही। नहि, हालांकि हमर ओ चीज मुद्दा नहि छला, मेन मोटिव हमर ई जानऽ के छला कि अहाँ जते film as a lead hero काज केलियै, अहाँके अपोजिट कोन कोन हीरोइन रहली, ओकरा बारे में हमरा एगो जानकारी चाहै छलहुँ। नम्रता झा। कोन एक फिल्म में? चुटकी सिंदूर में रहथि। अच्छा। भाषा झा चटमंगनी पट भेल ब्याह में। अच्छा। आ पंजाब के छथि डमरू उस्ताद में नेहा श्री। अच्छा। आ मिष्टी सिंह जे खुरलुच्ची में रहथि, सेहो खुरलुच्ची मैथिली के कामयाब सिनेमा छै, ओहिमे मिष्टी सिंह रहथि, ओहो डमरू उस्ताद में रहथि। छूटत नहि प्रेमक रंग, हुनकर नाम हमरा बिसरा रहल है। छूटत नहि प्रेमक रंग। हाँ। हाँ, हमरो कनि कनि नाम याद आबि रहलै लेकिन बिसरि रहल। मतलब या देख लियौ कि कहीं ना कहीं अहाँ साथमे काज केने छियै लेकिन हुनकर नाम अहाँके याद नहि है। एहि दुआरे कि ओ छोड़ि रिपीट नहि भेलखिन या छोड़ि देलखिन। छोड़ि देलखिन आ ओ टचमे नहि छथिन, कतऽ छथिन किछु पता खबर नहि। तऽ सबके दिनचर्या आइ काल्हि एतेक व्यस्त भऽ गेलैए, खासकर जहियासँ ई स्मार्टफोन, ई फेसबुक, व्हाट्सएपवला, तहियासँ तऽ आओर सब केओ व्यस्त भऽ गेलैए, से हमरो नहि। हमर खास कऽ कऽ ओ सब तऽ छैहे चीज, स्पीड भागि रहल छै वक्तके अनुसार सब चीज। हमर मेन मोटिव ई पकड़ऽके छलै कि हम अखन एहि कार्यक्रमके लेल गेट टुगेदरके लेल जे छै से बहुत कॉन्टैक्ट करऽके कोशिश केलहुँ। किछु महिला आर्टिस्ट कलाकारसँ कॉन्टैक्ट भी भेल, लेकिन या तऽ ओ पारिवारिक बंधनमे छथि, ओ इंटरव्यूमे आबऽ लेल नहि चाहै छथिन, आओर किछुसँ हम कॉन्टैक्ट करऽके कोशिश केलहुँ तऽ नहि कॉन्टैक्ट भऽ पायल। तऽ एज एन अहाँ एज एन हीरो काज करै छियै तऽ ई डिस्कस, एहि बात पर डिस्कस अहाँसँ करऽके हमरा कनि भेट रहल, एगो क्लू भेट रहल है कि हम किनका कॉन्टैक्ट केलियनि आओर किनका नहि कऽ पेलियनि। भऽ सकै छै हम जिनका कॉन्टैक्ट केने होइयनि ओ गलत तरीकासँ हम केने होइए, तऽ ओहि हिसाबसँ क्लियर भऽ गेल कि हम अहाँसँ बातचीत कऽ रहल छी। कल्पना झा, कल्पना झा छथि, कल्पना मिश्रा छथि, संगीता मिश्रा के नाम सुनने छी? संगीता मिश्रा, संगीता मिश्रा संगे हम नहि काज केने छी। नहि, एज एन एक्ट्रेस उनका सुनैत रहे कि काफी बेर रिपीट हुअ के मौका भेटलनि। दूटा पिक्चर, 2 या 3 गो केने रहथिन, जाहिमे कि दुलरो बाबू रहे, सुहागिन रहे, काजर रहे, और भी कोनो दोनो फिल्म है जे हमरा अखन। लेकिन फेर ओहो उनको बियाह दान भऽ गेलनि और ओकर बाद उनकर कैरियर खत्म। हालांकि बहुत नीक एक्ट्रेस छलखिन और कंटिन्यू काज कऽ रहल छलखिन, ई सब हमसब सुनने छियै। मतलब मेन कहऽके मतलब एज ए हीरो से यही कि अपना इम्हर के फीमेल एक्ट्रेस के मौका भेटऽके चाही। बिल्कुल मौका भेटक चाही। आ हम ई कहै लेल चाहै छी कि आब कोनो कमी नहि छै मैथिलीमे, एकटा नीक सिनेमा बनबै लेल आब सब साधन संसाधन छै। 10 बरस पहिने दिक्कत छलैए, लेकिन आब एतेक समृद्ध छी हमसब जे हमसब बस बेगरता एहि बातक छै कि जतेक टैलेंटेड लोक छथि, जे जाहि विधामे छथि, हुनका एक प्लेटफॉर्म पर आबऽ पड़तनि, एहि बातक बेगरता छै। मैथिली सिनेमा में जे काज करे ला चाहे छथिन, खास करके आइ के युवा, उनका के केना ट्राई करे के चाही, केना कोशिश करे के चाही आगू आबऽ के लेल? सबसे पहिने तऽ अपन पढ़ाई पूरा करैत, पढ़ाई कम से कम ग्रेजुएशन केलाके बादे ओ आगू जायत। रंगमंचसँ जुड़ाव रखैत, हम पहिनहुँ कहि चुकल छी, और पहिने छोट जिम्मेदारी लैत, छोट काजसँ शुरू करैत, ओहिमे अपन 100% दैत, फेर ओहिसँ पैघ जिम्मेदारी, फेर ओहिसँ पैघ जिम्मेदारी। एहि दुआरे कि राज कपूर साहब, हुनकर पिताजी पृथ्वीराज कपूर साहब कहलखिन राज कपूरके कि राजू, चौथे असिस्टेंट से शुरू करोगे तो टॉप लेवल पर जाओगे। ई अक्सर विविध भारती पर अहूँ सब सुनने हैब, ओ बाजैत रहै छलै हुनकर कहल बात। आ कहबाक बेगरता नहि छै जे राज कपूर कतेक पैघ नाम भारतीय सिनेमामे बनलखिन, सब गोटे जनै छी। तऽ इएह प्रोसेस छै, एके बेर नहि जे हम मतलब पढ़ाई के साथ साथ रंगमंच करू, तकर बाद फिल्म के लेल अपना आपके तैयार करू। अहाँके 5 गो फेवरेट वर्ड के नाम बताउ, पसंदीदा जे वर्ड अहाँके बहुत पसंद हुए। हमरा पढ़नाइ बड नीक लगैए। 1। सिनेमा नीक, सिनेमा देखनाइ नीक लगैए। 2। नीक गीत संगीतके हम प्रेमी छी। 3। कनि मनि लिखियो लै छी खाली टाइममे। कएटा भेल? 4। और लोक सबसँ मिलनाइ जुलनाइ। मिलनाइ जुलनाइमे ओहिपर किछु कि मिलनाइ जुलनाइ अहाँके किया नीक लगैए? चूँकि खास मिक्सअप तऽ हुअ पड़तै ने लोक सङ्गे। हमरा दिमागमे कतहु ने कतहु समाज सेवा सेहो अछि, भले हम अखन तक नहि कऽ सकलहुँ हेँ, हम अपनाके एहि मोर्चा पर कमजोर कहै छी, बुझै छी, लेकिन हमरा दिमागमे अछि जे हम किछु करी, ऑन स्क्रीन ऑफ स्क्रीन दुनू ठाम हम अपन नायकत्व देखबऽ चाहै छी। हमरा इच्छा अछि, ईश्वर अवसर दैथ तऽ हम किछु करब। कहीं ना कहीं आइ के डेट में मिलनाइ जुलनाइ भी बहुत जरूरत भऽ गेलै। लोग जे छै से स्मार्टफोन में बिजी रहै छथिन, टीवी में कटि रहल छै एक दोसर, इंसान इंसान से खत्म भऽ रहल छै, बहुत जरूरी। और हमरा अगर कोनो अवसर भेटैए मिक्सअप हुअके, समाजमे लोक सबसँ कतहु आबऽ जायके, तऽ हम नहि चुकै छी। हमर प्रयास रहैए जँ खाली छी तब, अगर कोनो व्यस्तता अइ तऽ हम तऽ स्वाभाविक छी कि काजके प्राथमिकता देबैए पड़तै, किनको देबाक चाही। लेकिन एहि बात पर हम अहाँके रोकब फेर तहन। अहाँ हमरासँ लास्ट साल लास्ट टाइम कहिया मिलल रही? हमर अहाँके लास्ट टाइम मुलाकात कहिया भेल रही? तऽ अहाँ तऽ बम्बई चलि गेलहुँ, हम दिल्ली, मधुबनी, सीतामढ़ीमे रहै छी। तऽ मिलऽके लेल अहाँके बम्बई आबऽके चाही। अवश्य आब काज होइ छै तहन तऽ जेबे करै छी। फेर ई छै जे कंटिन्यू ओतऽ नहि रहि पाबै छी, काज केलहुँ आबि गेलहुँ, बाकी यायावर जीवन छै कलाकारके। अच्छा, गीत संगीत में अहाँके कोन गीत संगीत पसंद है, पसंद अछि? मैथिली, भोजपुरी, हिंदी, इंग्लिश सबसे लोकप्रिय? बेसी तऽ हिंदी सुनै छी और मैथिली में जे नीक छै से सुनै छी। मतलब हिंदी और मैथिली दोनों मिला? हिंदी मैथिली दोनों। खेलनाइ कूदनाइ अहाँ कहलिए? खेलनाइ आब नहि भऽ पाबै छै, पहिने खेलाइत रहौं, क्रिकेट खूब नीक लागै, खूब खेलैत रही क्रिकेट, लेकिन आब खेलनाइ नहि भऽ पा। हँ, योगा करै छी, एक्सरसाइज फिटनेस के लेल योगा ई हमरा बहुत पसन्द अछि। तऽ योगा अहाँ मतलब किनका योगा में आदर्श किनका मानै छी, बाबा रामदेव के या नरेंद्र मोदी के? बाबा रामदेव। मोदी जी के नहि? मोदी जी के तऽ मानिते छियनि, ओ प्रेरित केलखिन तऽ ओ प्रेरित तऽ सबके वएह केलखिन। हालाँकि हम बचपनसँ नेनपनसँ हम करै छी। अच्छा। हम नेनपनसँ करै छी। हम दूसरा क्लासमे रहौं तहिया हम 6-7 किलोमीटर दौड़ैत रहौं। ई मधुबनी स्टेडियम एकरा हम दूसरा तीसरा हम 12 चक्कर लगबैत रही, या हम तीसरा चौथा में पढ़ैत रही। चक्कर लगेनाइ छोड़ि देलियै? आब चूँकि सबके संगे घर गृहस्थीमे छी हमहूँ, तऽ हमरो लेल समयके नहि। हमर करऽ के कहऽ के प्राय ये है कि अगर अहाँ चक्कर लगाबैत रहिते तऽ आइ मधुबनी स्टेडियम के हाल नीक रहिते। तऽ नीक भऽ जेतै। अहाँ सबके एहिके लेल किछु करऽ के चाही मधुबनी स्टेडियम। हँ, विचाराधीन छै मामला, ओहि पर बात चलि रहल छै, ओकर जीर्णोद्धार हेतै। अच्छा, दूगो एहन वर्ड बताउ जैसे अहाँके बहुत नफरत हुए। धोखा, एहसान फरामोशी, अश्लीलता। अश्लीलता। 3 गो भऽ गेल। तब और छै? हम दुइए गो के कहने रही। अच्छा, धोखा किया? अहाँ केकरो संगे केने छियै या अहाँ संगे केओ केलक? हम की करब, हम नहि करै छियै। हम सिद्धांतवादी लोक छियै, अगर कमिटमेंट भऽ गेल तऽ पूरा। अहाँ संगे केओ केने हेती कॉलेज लाइफ में? नहि, देखियौ कोनो बात नहि छै, एहि कार्यक्रम में खास करके हम सब अंदर बाहर वाला लोक नहि छी। हमरा सबके जे दिल में वएह जुबान पर, लेकिन बेसी लोक होइ छै जे अहाँ बेधड़क बाजि सकै छियै कार्यक्रम के, भाभी के हम नहि देखा देबै, अहाँ बेधड़क बाजि सकै छी। नहि, अगर से हम ओहि चक्करमे पड़ितहुँ तऽ एतेक आगू कहाँ जा सकतहुँ। ई जे सफर हम तय कऽ रहल छी आ जतऽ तक हम पहुँचलहुँ हेँ, ओतऽ 100% अपन लक्ष्य पर जाबैत कंसंट्रेट केओ नहि करतै, नहि जा सकैए, से अहाँ बुझै छी। तऽ फाइनली हमर सबके समय खत्म भऽ रहल अइ, तऽ अहाँके कार्यक्रम केहन लागल, मैथिली हंगामा गेट टुगेदर? बहुत नीक लागल हमरा। एतऽ बजेबा लेल अहाँके धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और हम अहाँके शुभकामना दै छी जे अहाँके ई प्रयास खूब सफल हुए, खूब आगाँ बढ़े। अहिना जे सब मिथिला मैथिली सिनेमासँ जुड़ल छथि हुनका सबके बजाउ और हुनकर अनुभव साझा करू। निश्चित रूपसँ नव तूरके एहिसँ लाभ हेतै, ताहिमे कोनो दू राय नहि। अहाँ जे लोक सबसँ मिलै छियै, जे भेँट घाँट करै छियै, जे अहाँ कहलियै हँ ओहि बीचमे भेँट करैत ने, अहाँ आब सब गोटासँ भेँट करब तऽ एगो हमरो काज कऽ देल करब। अहाँ सब गोटाके एखन तक कैमरा पर कहिए दियौ ने चैनलके सब्सक्राइब कऽ लेबला, आओर भेँट करबै ने तऽ हमरो कहि देबै। मैथिली हंगामाके अपने सबके नव वर्षक शुभकामना दैत हम ई आग्रह करै छी जे नवीन बाबूके ई चैनलके सब्सक्राइब कऽ एकर आनंद उठाओल जाय, एकरा प्रचारित कयल जाय, जाहिसँ बेसीसँ बेसी लोक धरि ई मैसेज पहुँचै आओर ओ एहिसँ लाभ उठा सकै। ई नवीन बाबू हमरा प्यारसँ कहै छथिन, एकर मतलब कोनो ई नहि छै कि हम प्रोड्यूसर डायरेक्टर छी। ओ छोट भाइके दुलार छनि, ताहि दुआरे ओ छोट भाइ छियनि तऽ नवीन बाबू नाम दै छथिन। तऽ बहुत बहुत धन्यवाद अनिल जी, आइ हमर एहि कार्यक्रममे एलहुँ अहाँ, जकर नाम छल मैथिली हंगामा get together with Anil Mishra.